नहेलियै तऽ देह सूखि जायत तऽ मन फ्रेश भऽ जायत। सुनू ने। हाँ। अहाँ एतऽ रुकू, हम आबै छी कुर्सी लऽ कऽ। हाँ, हाँ। अल बैठो। उठो उठो माइके, उठो। बेकार हम अहाँके छोड़ के चली गेली। अहाँ पर बैठू। हे भगवान, बेकार हम छोड़ के चली गेली हिनका, पूरा फेर से लेटा गेल। कोन पाप लागल जे हम हिनका छोड़ के चली गेली कुर्सी लाबे? चोट लागि पहिले हम गेल। कुर्सी धऽ देती। चोट लागि गेल? चोट लागि गेल। अच्छा ठीक, अस्थिर से रहू अहाँ। पूरा भींग गेल छै, सुखा दै छी। हमरा कोनो दुख नहीं के, दुल्हा मिलल दिलदार। हमरा कोनो दुख नहीं के, जान से ज्यादा जानत हई, जान से ज्यादा जानत हई, करिले बहुत हमसे प्यार। देखा कोनो दुख नहीं के, दुल्हा मिलल दिलदार। हमरा कोनो दुख नहीं के। अहाँ ना बड नीक छियै और हम भगवान से मनाबै छी कि हे भगवान, सातो जन्म की जन्म जन्म तक हमरा एहने पति दिअ। अहाँ बैठू, कुछो खबै? हमहूँ भगवानके कहै छियै जे ऐसन के पत्नी हमरा दै। बहुत खुश नसीब छी हम जे हमरा अहाँ सन पति मिलल। भगवान के हम लाख लाख शुक्रिया दै छी। चलू, आब लागै छै ने अहाँ बिल्कुल हीरो की तरह? हाँ। अहाँ बिल्कुल अच्छा लागै छै, स्मार्ट लागै छै। सुनू ना। कहा ना। कहलन कुछो खबै? अहाँ टेंशन नहीं करू कि पैसा कहाँ से एतै, चाहे छै घर में कि नहीं छै। अहाँ जे भी कुछ मांगबै ना, जे भी कुछ कुछ खबै ना, हमरा कहब, हम एक मिनट हम अहाँके आनि कऽ देब। अहाँ से बढ़ि कऽ हमरा कुछ नहीं छै, बुझलियै? अरे बुधनी अहाँ भौजी। हाँ बुआ, आबू ना। बुधनी भौजी। हाँ। की करै छियै? नहीं कुछो, भैया के नहेलियै हन आ हैया कनि बाल उल झाड़ि दै छियै। देखै छियै ने कते दिन से भऽ गेल छलै हन नहाय ला। की भैया के पीछे अहाँ खाली लागल रहै छी? अरे छोड़ि दियौ ने एकरा, अपना कर्म पर जियऽ दियौ ने। केहन बात कहै छै बुआ अहाँ? केना हम हिनका अपना कर्म पर जियऽ दियै? आखिर तऽ हम पत्नी छियै ने। अरे पत्नी छियै, जमाना कहाँ से कहाँ चलि गेलै है, की एकरे पुराना ख्यालात में घूमि रहल देखू छी? बुआ, ओइसन बात एनी अमर वाला बात हमरा नहीं समझाओ। ओते गलत सोच हमरा दिमाग में नहीं भरू, बुझली? पत्नी के जे फर्ज छै वो अपन फर्ज से कभी भी नहीं भटके के चाही। अरे बात कम से कम बुझियो ने भौजी, एम्हर एम्हर। छोड़ू ना, अहाँ शांति से बात करू ना। की कहऽ चाहै छी तऽ अहाँ बोलू। हम ई कहै लए चाहै छी कि ई की ई लेलहा जुलहा के पीछे लागल रहै छै, देखै छी अगल पागल, देखै छी ढल्ला है आँय, एकरा पीछे की लागल रहै छी? अहाँ देखियौ अपन पर्सनैलिटी, देखियौ अपन खूबसूरती, देखियौ। आइ जे भी कुछ है हमरा पास में, आ जते खूबसूरत छियै, चाहे जे भी श्रृंगार छै, हमर पतिये के लऽ के छै बुआ, बुझलियै? अरे ओ सब बात छोड़ू ने, सुनू। एकरा छोड़ि दियौ, देखै छी केहन स्थिति। एकरा कतहु बाजारो हाट लऽ कऽ जेबै, घुमबै, मेलो ठेलामे घुमबै तऽ की कहतै? केहन बकलेल है, लेरचू है, लखबा मारि देने लखबा बस वाला बुआ पति लऽ बस कऽ घुमि ज्यादा रहल। नहीं बोलू, बुझली ना? कतौ लेकर जेबै हम? जब भी हमरा सामने में छथिन तऽ पूरा दुनिया के पूरा खुशी, सब सब जते चाही, जो भी प्यार चाही, सब कुछ हमरा मिले हिनका देखिए कऽ। भौजी, अहाँ दिमाग बुझली? खोलू ना, कहिया अहाँके दिमाग खुलत? कथी दिमाग खुलत? आँय? हम अहाँ कहै की चाहै छी से हमरा पहिले क्लियर बताउ। कहै ई चाहै छी, हमर बात मानू, हम कहै छी कि एकरा छोड़ि दियौ, बुझलियै? आ हमरा बारेमे तऽ अहाँ जानबे करै छियै, हमरा पास कते धन दौलत है, रुपैआ पैसा, सोना चाँदी। आर एक बेर अहाँ कहिके तऽ सिर्फ देखियौ। हाँ। एक बेर बोलिके तऽ देखियौ कि हम अहाँसँ बियाह हाँ। करब, हम अहाँके साथ रहब। बस बौआ बस। कथी कहै छै सोना चाँदी आ जेबर जेबरात अहाँके काम देत, धन दौलत अहाँके काम देत, हमरा अपन पति के सिवा कुछ नहीं चाहिए, बुझलियै? भौजी, अहाँ बात मानू ने। हम तऽ कहै छी कि अहाँ हमरासँ बियाह कऽ लिअ। हम कुमार बार छी। बस। हमरा पास एते चीज है, धन दौलत संपत्ति है, अहाँ तऽ रानी बनि के रहब, रानी बनि बौआ, के। जिंदगी की में अहाँ टूटल फूटल झोपड़ी में रहै छी आँय? अगर आ हमरा ओ निकम्मा पति के साथ जे ना कुछ कर सके है, ना कुछ बोल सके है। अच्छा एक मिनट बौआ। आ आ चलू। आहा। रुकू, हम आबै छी हिनका बाथरूम करा कऽ। ई केना मानत, नहि मानत? एकरा तऽ मना भी पड़तै चाहे जिन्ना अस्थिर से होइते चलू। एकरा दिमाग में तऽ वायरस ढुका भी पड़तै। चलू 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 चलू। हाँ बैठू। चल। भऽ गेलै, पेशाब करवा देलियै? हाँ, की करिए। भौजी, इधर सुनू ना। कहू ना। कनी आउ ना। कहै छी, आखिर कब तक ई कष्ट अहाँ झेलैत रहब आ जहिया गुहा तक- घर तर करैत रहब? आय अपने से झाड़ा फिरेबै, अपने से मुतेबै, अपने से खिएबै, कब तक? आखिर अहूँ के ना जिंदगी है, देखियौ, अहूँ के लाइफ है ना, हमर अहूँ के जिए के हक है ना। सब कुछ है। कब तक एकरा में जिंदगी लागल छै, रहबै? जिंदगी छै, लाइफ छै, खुशी छै, प्यार छै, सब हमर पतिये में छै, बुझलियै? आब रहलै बात निकम्मा के, जे अहाँ बात करै छियै, तऽ जब एगो पति अपना पत्नी के पालि सकलै तऽ अपन एगो पति अपना पति के किया नहि पालि सकलै? कोई भी स्थिति में जब पत्नी बीमार होइ छै या लाचार रहै छै तऽ ओकर पति कमा कऽ चाहे कहीं से भी जुटा कऽ पति के, पत्नी के ख्याल रखै छै, ओकर पालन कऽ सकै छै, तऽ पत्नी किया नहि राखि सकलै हन? तऽ हमहूँ तऽ अपना पतिके देखभाल कऽ सकलियै हन। आखिर हम भी तऽ, की कहू, पत्नी व्रता धर्म निभाबै वाली लड़की छी। भौजी, अहाँ देखियौ, अहाँ बातके समझियौ। ई सब घर दुआर छोड़ि दिया, बुझलियै? एकरा छोड़ि दिया, छोड़ि के चल, दुनू आदमी भागि चलै छी। बौआ, हम अहाँके लास्ट बेर समझाबै छी। हम अहाँके नहि कुछ कहि रहल छी कि हम अभी लाचार छी ताहि दुआरे, और एहन बात अहाँ दोबारा मुँहसँ नहि निकालब कि हमरा साथ भागि चलू। अरे, हम अहाँ साथ की भागब? केहनो राजा एतै तेकरा साथ हम नहि भागि सकबै। कहै छै ने, सोना चांदी जेवर जेवरात सब नहि, कुछ से कुछो। महंगा और सब कुछ से कीमती हमर सिर्फ सुहाग छै। और हर लड़की के समझऽ के चाही, दुनिया में जतेक भी सुंदर चीज छै, चाहे सोना हो, चाहे हीरा हो, चाहे कुछ भी रहे, कितनो खूबसूरत रहे, सबसे बढ़िकऽ सुहाग होइ छै। और हमरा अरे, सुहाग पर एहन तरह के बात नहीं सुहागो करू। केहन सुहाग, एहने सुहाग? आय, सुहागो के जिंदगी होई है, एकर की जिंदगी है? हमर दू इहे दिन जिंदगी छै। 2 दिन के जिंदगी है, आय है, काल्हि नहीं रहत, फिर ओके बाद विधवा भऽ जाए, मौसमात भऽ जाए। हाँ। बौआ, कहै छी ने एहन बात नहीं बोले के लेल। विधवा मुसमात अहाँ बोल नहीं सकली हन। जाहि दिन हमरा पति के कुछ भऽ गेलै तऽ हमहूँ कुछ कऽ के मरि जेबै, अपन जान दे देबै, लेकिन आइ के बाद एहन बात नहीं बोल सकली हन और हमरा बहकावा नहीं दऽ सकली हन। चल जाओ हमरा अंगना में से यहाँ। देखो, पाहिज के रेल, अहाँ हमरा मारि बैठलो। हाँ, खून कऽ देब जे अगर हमरा सुहाग पर एहन तरह के बात बोलत, उंगली उठाई, तऽ ई तऽ हम अहाँके चाटे मारली हन। हाँ हाँ। चल, हाँ चल। ई चाटा के बदला तोरा जरूर चुकाबे पड़तौ। तू हमरा पर हाथ उठेली हन, तोरा से ई बदला जरूर हम लेबू। अरे, सीधा अंगुरी से घी नहीं निकलते ताकि अंगुरी टेढ़ कऽ के हम घी निकालबू, रुक तू। चल। आइ पता यऽ, हम अहाँके खीर बना के खुएबै। आइ पूर्णिमा छै ना। खीर? हाँ, खीर बना के खुआए। हाँ, खीर? हाँ। खीर। अहाँके सिवा हमरा कुछ नहीं चाहिए। अहें हमर सब कुछ छी, जिंदगी छी, प्यार छी, शान छी, मान छी, हर कुछ अहीं में हमरा मिल जाइ छै। तऽ हमरा धन दौलत लेकर के की होतै? कहावत में छै ना, सोना से भी महंगा है सुहाग। से हमरा सोना की सारे दुनिया के जते भी कीमती वस्तु छै, सबसे महंगा हमर सुहाग छै, है ना? हाँ। हाँ। अहाँ हमर जान छी और अहाँके कुछ होय देबै हम, हमरा रहते हुए अहाँके कुछ नहीं भऽ सकल हन। अहाँ से पहले हम अपन जान दे देबै। लोक नहीं जानै छै कि एगो पति के कते कीमती छै सुहागिन के। अहाँ बैठू। रे, खीर बना के लाओ। खीर बनायब। हाँ। अहाँ आर कथी सब खबै? हाँ। कथी सब खबै? आ के खेबै? दूगो सोहारी। अहाँ जे जे खबै, सब कुछ हम अहाँके बना देब। अहाँके कुछो के दिक्कत नहीं होय देब। जेना एगो पति अपना पत्नी के सब कुछ पूरा करै छै, ओनता हम पत्नी भऽ कऽ हम अपना पति के सब कुछ पूरा करबै। चलू, आइ पूर्णिमा है, हम अहाँके खीर खुएबै बना के। चलू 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 चलू। तब हम अहाँके सुला दै छियै, अहाँ सुति जायब, तहने हम मार्केट जेबै ना। अब सुनू ना, हम जाइ छी दोकान से खीर के सामान लाबे लेल। अहाँके खीर खुएबै ने बना कऽ। और अहाँ कतौ नहीं जायब, नीचा उतरब ना तऽ गिर जाइ छी, बुझली? पानी हम एतऽ राखि दै छी आ पेशाब सब लागत तऽ ओहो एकटा जग राखि दै छी, ओहिमे कऽ लेब। की राखि देलियनि, प्यास लागत तऽ पी लेब आओर पेशाब से लागत ने तऽ जगमे कऽ लेब। हम आयब तऽ अपन साफ कऽ लेब। जाइ छियै। हे भगवान, हमरा तऽ ध्यान रहतै हिनके पर लागल। कोइ तऽ छै नहि जे हमर सामान है देतै। हम अपने दौड़ते जाइ छियै, दौड़ते चलि जायब। साली, अभी तक हमरा उ थप्पड़ याद हो, जे थप्पड़ तू हमरा मारने रही गाल पर। एहि थप्पड़ के बदला हम जरूर लेबो, जरूर। रुक। हैं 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 ओ ओ जाइ छै। आइ खीर हम बढ़िआँसँ बनेबै, सभटा मसाला धऽ कऽ, आ सबसे पहिले हम अपना दूल्हाके खिलेबै, आ जे बचतै तभिए हम खबै। पता यऽ अहाँके, कतेक दोकानमे गेलियै हन तब हमरा जाकऽ मिललै हन सुधा के दूध आ कहै छी खीरके मसाला, तब हम लऽ कऽ एलियै हन। आइ बढ़िआँसँ खीर बनेबै। अहाँके खीर बड्ड पसन्द हवे ने? यौ, कते सुतबै अहाँ? उठू ना, देखू, अते नहि सुतू, बनबियै खीर। यौ, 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 सुनू, ई ई जग यहाँ पर, जग लोटा माइगे। यौ, ये सुनू ना, ये सुनू ना, ये के माइगे, की भ गेलै गे? ये सुनू ना, ये गे माइगे, हमरा छोड़ के नहीं जा सकली हन। या या माइगे, या उठो ना, या बोलो ना, या या उठो ना, हमारा खीर बनाबै। या उठो ना, बोलो ना। देखो, देखो, हम अहाँ से नहीं बात करो, हाय ना नाराज हो जेबै तऽ। या उठो ना, या गे माय गे। अहाँ नहि बोलबै यौ? देखो, देखो, हम ठीक है, हम अहाँ से नाराज भऽ जाए, अहाँ से हम बातो नहि करब। ई तऽ मंगला के मोबाइल है, लेकिन मंगला ही मंगला के मोबाइल यहाँ पर अलै केना? हमरा जरूर कुछ कुछ गड़बड़ बुझाइए। यही उठो नहीं, नहीं, पहले हम पुलिस के फोन कर लै छी आ तब हम मंगला के बुझेबै। हेलो। हेलो, दरोगा साहब, दरोगा साहब, हमर पति हमरा से नहीं बोलै छै। अहाँ आबू ना तनी हमरा घर पर, देखू ना कहीं आबो। अहाँ आबो तऽ अहाँके डर से देख कऽ बोले लागत। अहाँ आबू ना यो, ये दरोगा साहब, जल्दी आबू ना यो। ठीक है, जल्दी आबू यो। देखो, देखो, हम पुलिस के बुला देब अहाँके। सुनो ना। अरे सर, चलो। क्या क्या हुआ? हुआ, क्या हुआ? सर। हाँ, बोलिए, बोलिए। सर, हम बाजार गेल छलिए। हिनका खीर खाय के मन छल, आ देखियो ने, जब तक बाजार से अभी अभी तब तक हिनका की भ गेलै यो। कैसे हुआ? सर, ई ई नहि बाजि सकै छथिन, नहि चलि सकै छथिन, अपने से खानो नहि खाइ छथिन। ये किसका मोबाइल है? ई तऽ हमर मोबाइल छै, आ देखियो ने, ई सब राखि देन चलो ऊपर में कि प्यास लागत है पी लेब, पेशाब लागत है हमें कर, आ सब नीचा में रखल छलै सर। ये तेरा मोबाइल है ना? आ ई ये वाला? मोबाइल, ई मोबाइल नहीं पता छलिए तखनी से नहीं छल, चल गेलै तऽ यहाँ पर छलै मोबाइल। ओ हवलदार चुना सर। सिंह। देखिए तो सर। रुको, ये लो पहनो और मोबाइल को उठाओ तो, लो पहनो। एक मिनट सर। हाँ। या यो उठे ना ये। उठाओ, उठाओ। देखो सीधा करो। ये अरे इसमें तो फोटो भी है, देखने दो। देखे, अरे वाह। ये उठो ना ये। बोलो इनको पहचान, ए, सुनिए देखिए तो इनको पहचानते हैं? इनको पहचानते हैं, देखिए। हाँ हाँ, ई के पहचाने छे, ई हमर देव छथिन मंगला सर। सर, ई ई हमरा बहुत यही दिन है। से पीछा करे छल सर, ई बहुत दिन से पीछा करे छल हमरा। अब मुजरिम पकड़ा गया। जी सर, सुनिए सुनिए एक मिनट। चुनालाल उसका घर कहाँ है? हमर घर के बगल में है। अरे चलो ना, 12 घंटा के अंदर में साले के हम पकड़ के टेटुआ आप बनाएंगे। टेंशन मत लीजिए, टेंशन नहीं है, मोबाइल हम धरो। आपको जल्दी मुजरिम के सामने हम लाते हैं। चलो मोबाइल धरो। जी चलो सर। तुरंत पकड़ के लाते हैं। जी सर, घर चलिए। पर छापा मारेंगे, साले का टुटुआ ठीक कर देंगे। ठीक है सर, चलिए। ये केना माँ बिना रहबै यो, ये उठ ना ये। चलो। ये उठ ना ये। पहचान यही है ना, यही है ना? इसको पहचानिए जल्दी। ई हमरा कतेक दिन से भटकाबै छल, आ बहुत दिन से हमरा के पीछा करै छल सर, ई हमरा बहुत दिन से पीछा। ये क्या बात है? काहे इसको मारा? अरे हम कहाँ मारलियै हन? हम एकरा झूठ बोलता है। हाँ, एकरा सिवा कोई नहीं मारले। एकरा बीमारी देन छलै अपने, हम एकरा कहि देन छलियै जे अहाँके पति नहीं जियत, तो मरि जब जायत। तुम मारा नहीं तो तुम्हारा मोबाइल यहाँ पर छीटा कैसे? सर एक मिनट, इसको हम अच्छी तरह से उगलवा सकते हैं। हाँ हाँ, बताइए ये मोबाइल किसका है? झूठ मत बोलना, नहीं तो ये थूथना तोड़ देंगे। ये थूथना फोटो किसका है? देखिए गौर से देखिए। ई मोबाइल तऽ हमरे है दरोगा जी। कैसे छूटा मोबाइल? फिर झूठ बोलता है, झूठ बोलता है। जब कोई नहीं था तब वहाँ पे मोबाइल कब आया? आगे आगे खड़ा। क्यों मारा इसको? अरे बोलो ना, जल्दी बोलो। निकालेंगे। बोलो क्यों मारा? दरोगा जी, हम पूरा बात बताबै छी कथी ला मारलियै। हाँ, काय मारा? ई लड़की के रिश्ता हमरा से छले लागल, बुझलियै? रिश्ता तुमसे लगा हुआ था। हाँ, ई लड़की के रिश्ता हमरा से छले लागल आ गलती से बुझियो एकरा से बियाह भऽ गेलै। ओहिया से हम एकरा कहै छलियै कि एकरा छोड़ि दू, आ हमरे शराब पड़लै तऽ एकरा लखबा मारि देलकै, पैरालिसिस लकवा मार भऽ गेलै। दिया तो तुम काहे मारा ये बताओ ना, तोरा हथकड़ी निकाल देंगे हम। हम एकरा पाबै के लेल मारलियै। पावे के लिए? हाँ। जब उसका शादी हो गया तो इससे शादी करने के लिए उसको मार दिया है? खून पी जेबै सर, एकरा नहीं छोड़बै हम। एक मिनट, एक मिनट, नहीं सर, एकरा मार देबै, ई हमरा घर वाला के मार देलक। सुनिए। अरे सुनिए, अरे सुनिए ना पहले। नहीं सर, हम एकरा मार देबै। सुनिए ना, सुनिए ना, हम तो सजा देंगे, हम लोग सजा देंगे इसको, जेल में चक्की पिसवाएंगे। रुकिए ना, यहाँ पे कानून है, एक कानून बात के- जानते हो कितना बुरा काम किया है तुमको, भगवान भी माफ नहीं करेगा। हैं? एक सुहागिन को सुहाग उतार दिया तुम, हैं? कितना बड़ा तुम जुल्म किया है। एक तो वो खुद अपाहिज था, उसको तुम मार दिया। कितना बड़ा एक रति डरेग नहीं हुआ रे? हैं? तुम्हारा तो इतना हम जेल में ऐसा केस लिखेंगे कि तेरा जिंदगी जेल में कट जाएगा। हैं? देखो तो कितना बुरा तुम काम किया। एक हमरा पति से तू दूर काहे नहीं कर सकले? भगवान की कोई नहीं हमरा पति से दूर कर सकले। हम नहीं जाए देबै इनका, हम अपना से दूर नहीं हुआ देबै। नहीं, एना नहीं भऽ सकले हन। हमर पति के हमरा से कोई नहीं जुदा कर सकले हन। माँ शेरा वालिए सुहाग के बचाबू, सुहाग के बचाबू मैया, लाज के बचाबू। जय जय गौरी मैया, जय जय अम्बे मैया, जय जय गौरी मैया, जय जय अम्बे मैया। माँ शेरा वालिए सुहाग के बचाबू, सुहाग के बचाबू मैया, लाज के बचाबू। सुहाग के बचाबू मैया, लाज के बचाबू, लाज के बचाबू मैया, सुहाग के बचाबू। जय जय गौरी मैया, जय जय अम्बे मैया, जय जय दुर्गा मैया, जय जय काली मैया, जय जय भगवती मैया। माँ शेरा वालिए सुहाग के बचाबू, सुहाग के बचाबू, सुहाग के बचाबू। हे हे हे, उठो ना, उठो ना, ये देखो, ये देखो, हम ठीक भऽ गेली। अहाँ ठीक भऽ गेलियै? हाँ। हम ठीक भऽ गेली। देखू, बीमारी जे रहै सेहो खतम भऽ गेलै। अहाँ ठीक भऽ गेलियै? हँ। अहाँ ठीक। नहि कानू, नहि कानू। आइ हम बुझि गेलहुँ कि नारी शक्ति की होइ छै। अगर पतिव्रता नारी होतै तब यमराजो के पास से पति के प्राण घींच के लऽ एतै। जे सच्चा पतिव्रता नारी होतै ओ यमराजो के पास से अपन पति के प्राण घींच के लऽ एतै। ताहि दुआरे कहै छी श्रोता बंधु कि एकटा नारी में कते शक्ति होइ छै, तैं से कहल जाइ छै कि सोना से महंगा सुहाग। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।